में मिलल दहेज में ई बकरी आ एकरे चक्कर में नैना गल लोकरी सासुर में मिलल दहेजुआ ई बकरी आ एकरे चक्कर में नैना गल नै नौकरी। आहा, बड़ा पढ़ुआ विद्यार्थी के कहाँ नौकरी नहीं लगले बकरी के चक्कर में नहीं। तऽ से तऽ सही बात कहै छियै ने। पढ़ल है कपार ने कहना नौकरी नहीं लागल। ई सासुर के ई दहेजुआ बकरी के चक्कर में हमरा नौकरी चाकरी नहीं लागल आ बेठुल्ला जकाँ बेरोजगार जकाँ बौआइत रहै छी। झूठ कनि आ बौआयब कथी हैया बकरी के चरा रहल छी, माल जाल के गोबर करसी उठा रहल छी। कपार पढ़ल नहीं है ना कहना नौकरी नहीं लागल। ओहि लए देखियौ अहाँ छोटका भाय के कते नीक पढ़ल निकले सरकारी नौकरी भेल है बेचारा के, आ अहाँ के कथुआ नौकरी आ कथुए रोजगार। आँय? गे ई सब तऽ किस्मत के खेला बेला किस्मत छै। के खेला बेला बुझला कि नहि? हाँ। दुनू भाय एके माय के कोख से जन्मल छियै। आँय? आ दुनू भाय तऽ एके स्कूल में पढ़लियै लिखलियै। आँय? आब ओकर किस्मत छलै तऽ ओकरा सरकारी नौकरी लागि गेलै, ओकर किस्मत चमकलै तऽ। आँय? आ हमर किस्मत नहि चमकल, नहि लागल तऽ हैया हैया बकरी चरा रहल छी। आँय? आ माल जाल के कऽ रहल छी, की करबै? इएह गे, करैत एतबे रहब भरि नहि। जिनगी। आ पढ़ाइ लिखाइ में उ तऽ हमरो से भोत छलै, लेकिन देखी, तऽ देखली केना सरकारी नौकरी दसमा भऽ में गेलै? हम सेकेंड डिवीजन से एके बेर में पास भऽ गेलियै आ हमर छोटका भाय हाँ। 3 बेर में पास भेलै, ओहो थर्ड डिवीजन से। कोई दिया गया तब नौकरी आ लागि तब गेलै। नौकरी लागि गेलै। से की कहै बुझियौ छै? ओकर भाग कते नीक छै। भाग के ई खेला बेला छै। गै, की? जे कहलियौ गोबर करसी ठोकनाइ बंद कर आ कनि घर जो, कहै नहि है कान जरि जइह जी तऽ अल्हुआ पीह घी। आँय आइ गे जी, आब जीते जिनगी ने लोक घी पिए है आ मरला के बाद घी देतै लोक के पिए लए तऽ पी हेतै। तऽ कथी अहाँके कहऽ के मतलब? आँय गोबर नहि ठोकू, देखै छी रौद उगल है, ठंडा के महीना में जल्दी रौद उगै है, कहले 4 गो चिपरी ठेक देबै तऽ सूख जेतै, बढ़िआँ रहतै खाना पीना बनबै लए, ओ नहि तो ई घूरे सब फूकै छोड़। लए। आ कहलियौ जो ने घर पर देखी ना नाश्ता पानी के जोगाड़ कर ग ना, जो ना नाश्ता पानी। व्यवस्था कर ग ना। हाँ। अहूँ तऽ जे छी ना चैन से हमरा एकटा काम नहि करऽ दै छी। ए, जो, अच्छा, जो, ठीक जो, है। जा, हे, हे। अच्छा ठीक है, जाइ छी। जा, बच्चा छी, चुटकार छी एना कऽ। जा, जाओ। जाओ, जाओ, केना देखा नाश्ता पानी के व्यवस्था के नहीं आवा, जा। हाँ, हाँ, चल लो। मन सा कहीं के। की कहै छै, भूख हाँ। के मारे कखनो काल के पेट में हौर मारे जा। अच्छा ठीक छै, जाइ छी। खाली पेट हौर मारते नहीं। आँय, देखा गोबर सब अनैते छोड़ि देलकै या। आब एकरा हम की करियै, आब तऽ राखि दै छी। आँय, चल चल तोरो बान्हि दै छियौ, चल कनी काल टहला दै छियौ तऽ तोरो मन भरि जाइ हौ ना। आँय, आब हमहूँ जायब नाश्ता पानी करै लए कि तोरे चक्करमे हम भरि दिन काटैत रहू। आँय, तोरे चक्करमे भरि दिन रहू एतऽ बैसल। हट। मम्मी, मम्मी। हे दैया गे दैया, हमर बेटा आबि गेलै। आबि गेलै मम्मी। आ रुका रुका, कुर्सी दै छियौ। गे दाइ गे दाइ, बैठ बैठ। तोरा आबै से पहिले देखै छी हम तरुआ भगरुआ छानि के धऽ दै छी कि हमर बेटा आयल। तरुआ छानली मम्मी? हाँ, कुछ नाश्ता कऽ लेत हमर बेटा के। कमे देख मम्मी ना, हम एते ले ले मम्मी। खो ना। नो। तोरे ला तोड़ै छियौ। खो ले बाबू, खो खो ना, धाय धाय खो। तऽ किया पोसै छी मम्मी? रे तोरे ला छानि के रखले छियौ, कोनो बड़का बेटा ला, बड़का पुतहु, बड़की पुतहु ला, ओकरा तऽ हम देख नहि चाहै छी, देख नहि चाहै छी। किया मम्मी, ओकरा किया नहि देखो चाही? ओ तोरा नहि पता हो, जे बेटा हमरा कमा खटा के देतै ओकरे ला ने मरबै। आँय? से आ तऽ जे सहिए कहै छी। पुतहु हमरा नहि देखत आ जे बेटा हमरा नहि पूछत तकरा ला हम मरब नहि, हम तोरा ला मरब। खा। बाप रे बाप। ए, जब कते कोन दौ? खो ना, खो ना। आरो है। नहीं। खैबे तब ना कमाइ में सकबे। आँय? सरकारी नौकरी कमाइ छै आ सरकारी नौकरी में जते पुष्टान रहै ओते नीक रहै, ओते ए, दिमाग खाइयो तेज के रहै। आयल छलै कैंटीन से। कैंटीन से? हाँ। कहलियै बुआ रे पैरे अयली हँ कि टेम्पू से अयली हँ? ना, पैरे अयली। पैरे? हाँ। किए ने एगो कार कीन लै छै, कार कीन लेबै तऽ अयबे जयबे, आ पैरे जे आबै छै तऽ हमरा नहि नीक लागैत एक महीना के रहैए। बाद किनबै, एक दरमाहा महीना के मिलतै तऽ। बाद। अच्छा ठीक है, हो कीन ली, कीन लिए। कहलियौ कि से पैसा देते रह 700 रुपैआ। 1000 देबो, 1000। 1000? हाँ। अच्छा ठीक है, तऽ बाबू हमर। माय चूल्हा लऽ कऽ कुछ बनेलखिन हँ की? आँय कथी बनल छै कनि देखिए तऽ कियाकि हिनकर बड़को बेटा के खाय के मन भेलै गेदैया गेदैया तरुआ छोड़ू तरुआ आबैया खाय ला तरुआ मुंह केहन लागैया माँ केहन बात करै छथिन उ हिनकर बेटा नहि छै की आँय कथी के बेटा आ कथी के पुतौ हैं तोहर से हमरा कमा के दै हौ हैं से त बकरी चढ़ाबै हौ आ तू गोइठा ठोकै छे ताई में तोरा हम दियो बना सोना के तोरा से कोनो सुख सुगार था हमरा बेटा से कोनो सुख सुगार था बड़का बेटा से घर के काम धंधा करते छी तऽ और हम हिनका की तर कर के दिए कहाँ दूर घर के काम धंधा कऽ दे तऽ एकरा हम बैठा के रखबै हिलोरवा पर बैठा के रखबै आबै है तरुआ भगरुआ खाय ला अच्छा तो हिनकर छोटका बेटा के सरकारी नौकरी छै तऽ आगे पीछे करथिन नौपन करथिन आ बड़का बेटा के नहीं नौकरी तऽ कथी ओकरा भेगा देथिन के सौतिन के बेटी जे हमरा बेटा कमा के देतै तकरा हम घी पी लेबै आ जे बेटा हमरा कमा के नहि देतै तेरा टुनकी में श्राद्ध में हे देवता दिन कर ला जा उठा के बेटा पुतौ लाज शरम ना ला होइया। जा उठा के लाज शरम होइया कि छोटका बेटा के लेके रहब एकरे लेके उगब एकरे लेके डूबब गेदैया गेदैया हमरा नहि तोरा कनिको सुख शरम नहि होइ छै कथी के बड़का बेटा शरम? बड़का बेटा मे की दुख नहि भेल है बिना दुख के भगल है बेटा हमरा बड़का बेटा नहीं चाही ले जो अपन साथ जा सर निकलो जी कहीं के नहीं तर खाली अथी करते रह के जाके कहै छी मनसा के हम जाना तऽ कही ना दैया गे दैया मनसा के कहे ला जाइ छै तोरा मनसा से हमरा डर लगैया बाजे छो मम्मी तो आपो अच्छा बेटा बाजे है तऽ बाजे दही ना हम केकरो से कम छियै देखै छी झगड़ा करे में हमहूँ पाछे नहि हटै छियै उ हमरा एगो कहल के हम चार गो सुनलियै बच गेलियो एक बॉल एक बॉल भेलो एक बॉल भेलो अरे बौआ नीक से दिना उठा के उठा के देबी तब ना लगतै बैट पर दी ए आ हा हा मार देलियो मार देलियो ए हे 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 तब तो जल्दी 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 हाँ ले 5 रन भेलो चल दी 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 बड़ सुंदर लागे तोरा आर जरे खेले ए आ हाँ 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 4 रन 4 रन 4 रन 4 रन 4 रन हाँ भरि दिन नहि तऽ बच्चा के साथे खेल के बच्चा बनल रहू आँय केहन भेलियै? धिया पुता छी जन्मौसी धिया पुता अरे खेलै छियै खेल लाज नहि होइया एम्हर आउ आहा देख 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 ने तू बुझै हमर बात की भेल की भेल बियाह भऽ गेल धिया पुता अरे धिया पुता भागो। बनै छी अहाँ अरे कथी कहै छी अहाँ कथी कहै छी एगो बात नाश्ता अनलहुँ कपार अनलो देखै ने छी वा खोइछा में लगैलो हँ बुझी आँय बुझी एते किया तावा नियन गरम छियै गरम रहू ने तऽ की करू गरम रहू ने तऽ की करू बाते केहने है की कहै छी कहै छी कोन की? बात भेल अहाँके मियाँ न हाँ। एक नंबर के बदमाश यऽ दुनेती या दुनेती है हमरा माय के बारे में एहन कथी ला दैया बाजै के छियै दैया देखै छ मनसा के करेज फटे है माय के बारे में जो कुछो कहै छियै तऽ लेकिन माय केहन है आँय की भेल? एक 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 सौ दूगो बेटा के जन्मैले है हाँ। लेकिन एगो के मान धन आ एगो के कोई पूछना हरे नहीं तैयो कोनो बात समझ में अइबे नहीं करे है अरे ओ छोटका भाई के एहि दुआरे मानदान करे है कियाकि छोटका भाई हमर सरकारी नौकरी करे है ना ताहि दुआरे बेसी दुलार प्यार करे है और नहीं तो शादी विवाह ओकरा नहीं भेलै तें ओकरा दुलार यौ, बाल बच्चा के लोग ना एक समान सबके प्यार करे है चाहे 10 गो किया नहीं रहो एक रंग के माने है और अहाँ के दुइया भाई में ते अहाँ के माय दुनेती करत आँय? दुनेती? हाँ है। गेलिए के घरे हाँ। त तरुआ तरने छलै या बेटा के खीबै छलै अच्छा, अब यार छोटका जे बौआ हम के। पकड़ लेलियै या हाँ। कि हमरा हाथ से छीन लेलक हाँ कहै छलै कि जे जे कमा के देतै ओकरा घी पिएबै आ जे नहि कमा के देतै ओकरा नून चटा के मारि देबै खाइ माय जे बात बजै है बजै दी आँय, भाय नहि ने हमर बजलक आँय, नहि ने बजलक भाय जब भाय माय हमर अपन है ये धुरा। हाँ ये जब माय जन्म देला से माय अपन भेबे नहि केला भाय अहाँके अपन होत ये भाय भैयारी कोई केकरो नहि होइ है केना नहि होइ है नहि होइ है कोई केकरो अरे हम छोटका भाई के अपना कोरा में खेलेने छी जे कहबै से हमरा लिए करे ला तैयार अब है इएह कपार पर चढ़ के अखन मुति देत है हाँ एहन बात बात नहि कर। बाजू अहाँ ताहि दुआरे हम मनसा बेसी अथी नहि करू अखन धिया पुता नहि भेल तऽ अघरायल छी आ जहिया धिया पुता भऽ जायत ने भार पड़त ने तब जाके बुझबै कि हँ पैसा रुपैआ के की महत्व छै केना के घर परिवार अरे चलै छै हमरा कोन चीज के भगवान कमी देने या छोटका भाई के हमरा सरकारी नौकरी या आँय? सरकारी नौकरी ओकरा है अहाँके नहि पैसा कमाइ है उ अहाँ नहि अहाँके तऽ पुछबो नहि करत कोइ केना नहि पूछते नहि पूछत अरे ओ हमर छोट भाय है तऽ पूछबे करते कनि बीमार पड़ि जियो मांगे तऽ 1000 2000 रुपया केना दै है के उ अहाँके ए अखन ते हम कहबै भैया रो भाई रो हमरा 5000 के जरूरत है तुरते हमरा निकालि के हमर छोटका भाय देते ठीक है, मान लिया अहाँके ई बात। अगर एक बोलिया अहाँके भैया 5000 रुपया निकाल के दऽ देला तऽ हाँ। जे अहाँ कहब से हम मान ला तैयार छी। भरि जिनगी अहाँके गुलामी करब हम। नहि विश्वास होइया तऽ अहाँके हम प्रूफ कऽ के देखा दै छी। चलू, ठीक। अखनते जाइ छी आ भाई के कहबै 1000 रुपैआ हमरा चलू दिअ। ठीक छै, जाउ अहाँ पैसा लऽ के आउ, हम एतै बैसल छी। तऽ ठीक छै, अहाँ बैसल रहू, हम हाँ। अखनते गेलहुँ आ तुरते गेलहुँ आ तुरते एलहुँ। जाइ छी। तुरते गेलहुँ आ तुरते एलहुँ। देखै छी केना के अहाँके भाई अहाँके पैसा दऽ दै हा। हँ। बौआ रे, घी से मालिश करै छौ कि हमर बेटा के डाँड़ एकदम मजबूत रहे। कहलियो बुआ रे, हमे दरमाहा कहिया भेटतौ? 1 तारीख के। ओ 1 तारीख के? ओ। ओ तऽ ठीक है, कोनो बात नहीं, 1 तारीख के ताले इंतजार कऽ लेबै। कहलियो कि हमरा एगो निकहा साड़ी खरीद देते रह आ बढ़िया में चूड़ी। 1400 वाला साड़ी? तोरा जे निक लगतौ से हमरा खरीद दिहे। ठीक छै, 1400 मैम। वाला या 2000 वाला खरीद देबो मैं। बौआ झुनालाल। ओ भाईजी। की करै छ? देखे नहीं छी, दे जाते छियै। आँय देखो के तू अनजान बनैत रहै छै। अरे दे जाते छी, हमहूँ देखलियै दे जाइत रहल छी। हाँ। लेकिन तू एना किया बाजैत रहै छी एनी टाइम? अरे किया नहीं बजबै रे, हमर बेटा दे देता रहल आ तू कहै छै झुना लाल। अरे तऽ छोट भाई है तऽ भाई के भाई नहीं कहबै तऽ की कहबै? आँय कनी भाई के तऽ खोजि हमरा नहि लग सकै छियै? बतिया ना, हम सुनि लेबौ। बौआ कनी एम्हर आबा ना, पर्सनल बात है तोरा से करे के। एनी आबा। कथी भाईजी? आबा ना, आबा ना, अतः आबा। कहलियो बौआ। हाँ। 1000 रुपैआ दैते कनी जैतियै, तोहर भौजी कहै छलौ पेठिया जेबै, बुझले? तऽ माय से मांगि ले ने। फेर देखी, फेर देखी। अरे कोनो बात जेबै तऽ हम माय से पूछै लए जेबै। अखन आ तोरा सरकारी नौकरी छौ, तू पाइ ताइ कमाइ छै, अखन हम बेरोजगार घरमे बैसल रहै छी। आँय तू तऽ देखबे करै छै, तें ने तोरा कहलियौ बौआ 1000 रुपैआ दहा। अखन माय छै गार्जियन। आँय रौ, एहि कालमे माय भऽ गेलौ गार्जियन? आँय रौ, याद कर जब तू जन्मल छलै तब तोरा हम अपना कोरामे खेलेने छी। अरे बड़ भाय छियौ, बाप दाखिल छियौ, जो हम तोरा जे कहै छियौ से तू बुझल कर ना। 1000 रुपैआ दी निकाल। ना हमरा लग नहीं छै, माय लग छै। अरे चोरा, ऐ बकचोदी तू बतुए बा। कथी बाजे जाऊ भाई? फिर फिर देख ले रे, बड़का भाय छियौ आ बड़का भाय नंग तू अथी नहीं कैल कर बेसी, बुझला कि नहीं? तो बड़का नहीं तो जब खा के पहले- लेबो, सोजा उठा के बाजार देबो अखने। ई की बाजे जाऊ भाईजी? केना ना बाजियो रे? आइ तोरा सरकारी नौकरी भऽ गेलौ, आँय आइ तू पाइ कमाइ लगला तऽ कहै छी हर बात कहै छी मैं से पूछा कर। आँय अरे हम तोरा से बात करै छियौ, तू हमरा से बात कर। अखन हम कुमार छी तऽ माय ने गार्जियन छै कि हम छी गार्जियन? देखी तें ने कहै छियौ कुमार बार छै तोरा, हम कतौ देख के लड़की सुंदर बियाह शादी करा देबौ नीक घराना में। आँय तू हमरा धऽ के रहबी तकर बादे ने हेतौ रौ। आँय आ जब हमरा तू छाटने घुरबी तऽ कतऽसँ हम शादी विवाह करा देबौ? भाई तू की करा देबह? हमरा तऽ बहुते आबै छै घाटा, एक पर एक आबै छै। साला मन तऽ करैया सर धऽ के हर हमेशा, हर हमेशा, हर हमेशा तू कह की बुझला? कि हमरा बेटा के मार देलकै गे। मार के हमरा। रे बाबू रे, सोना रे, रे तोरा श्राद्ध कऽ देबो रे, तोरा निपुत्तर हमरा इतना से निकल, तोरा सोरिया में नून चटा के मार देती रे। हमरा बेटा के तू मारबे? तोरा पास कथी हो, कथी हो तोरा पास? 1 रुपया के औकात नहीं हो। हमरा बेटा के देखै छी सरकारी नौकरी है, 40-45 हजार के महीना कमाई है, आ तू कथी कमाई छै? बकरी चराबै छै खेत में, कोनो नहीं आमदनी हो तोरा। गे बुढ़िया गे, गे तू तऽ चुपे रह, चुपे रह। तू की बुझै छी गे? हर हमेशा तू एगो बेटा ला नीक सोचै छी आ एगो बेटा के खराब, हर हमेशा तू हमरा गाइरे दैत रहै छै। किया ने बेटा ला तू नीक सियाने सोचबै? जात करैत किएक रहै नहि? तू हमरा कोनो कमा खटा के दै एक नंबर के दुर्गंधी भऽ गेलै। हम तऽ जानै छियौ तोहर बहू हमरा सेवा पानी करे हौ कि तू हमरा सेवा पानी करे छे जे तोहर गुण रखबो। ई बेटा हमरा कमा खटा के दै ह, हमरा सब पूर्ति करै ह, यह बेटा ला हम मरब, तोरा ला नहि। गे दुरंगी बुढ़िया, फिर देख ली है। रे हम कथी देखू, हम कथी देखू? एक न एक दिन तोरा हमरे आशा हेतौ से समझ रे लिहे। जो ना रे, रे तोहर आशा हम किए रखब? हमरा छोटका बेटा के नौकरी जिंदाबाद। बड़का हमरा टुकड़ा तोहर गुमान आशा हो ना नहि छोटका बेटा के रखै के। नौकरी पर गुमान हो ना बड़का रे छोटका किए ने बेटा के गुमान नौकरी पर। रहतै? किए के जाहि नहि? दिन तोरा ओहन मुसीबत में एबे ना आ तब जे हमरा ओतऽ एबे तकर बाद तोरा रे देखाबो। नहीं जेबौ रे, तब तोरा तू देखाबो। नहीं जेबौ। थू, थू, हमरा बेटा के मारैया लग तू चेहरा मुका देखली ना है केहन केहन बात बजलियै आँय ई पाइ मांगे छलै नहि देलियै ते एहि दुआरे हाँ सोचलकै कि एकर बेटा के पोला पोला के हम पाइ ठेक लेबै रे हमरा जीता जिंदगी में हमर बेटा के पाइ नहीं ठेक सकली है अखन बम्मा वाली जिंदा है बम्मा वाली सब चीज करते है बम्मा वाली गार्जियन है हमरा बेटा से आवे है पाइ ठोकरा चल की मुँह कान लटका के बैसल छी भाई नहि देलक पैसा बड़े गेल छलियै हन दावा करि कऽ कि हमर भाई ओहन नहि है हमरा पैसा देतै देलक आँय मुँह कान लटका के बैसल छी जाउ ने पेठिया जाउ ने माछ लगाउ ने पैसा देलक ओते कर जाउ जाउ लऽ के आउ गऽ ये कथी लए हमरा ताना मारै छी कथी लए ताना मारै छी आब ओ जुग जमाना नहि रहलै जे भायके भाय मदद करतै ई बात तऽ हम पहिले बुझै छलियै पहिले बुझै छलियै कि भाई भैयारी कखनो केकरो नहि होइ है लेकिन अहाँ कहै छलियै नहि हमर भाय यऽ हमर माय यऽ हमरे रहतै भेल अहाँके आँय भगलक ने ठुठिया कऽ माय देलक ने दसगो गारि जबकि ओकरे कोख से जनमल छै वएह केहन केहन बिखिन बिखिन के गारि दैया गदैया गदैया हम तऽ तखने बुझि गेलियै जखने गेलियै अपन सिया हम तरुआ लेला तऽ हाथ से छीन लेलक अहाँ ओकर बेटा नहि आँय नहि ओकर बेटा दुनेती बुढ़िया कही के ई तऽ मैं कहि रहले ने दुरंगी आँय इएह कहि रहले एहिके मतलब कि एगो बेटाके जनमेलकै एगो बेटाके नहि जनमेलकै पानि में से छानि के लौने है बाढ़ि में से छतला के यहाँ आयल छियै छानि के लौने है यहाँ की मायके सोचबाक चाही अरे मायके लिए दुनू बेटा बराबर छै आँय दुनू बेटा बराबर होइके चाही अब एगो बेटा कमा के देतै तऽ ओकरा तरुआ सब छानि छानि के देतै ओकरा मानदान करतै आ जे बेटा नहि कमा के देतै ओकरा खाली अथिए करतै आँय गाइरे देतै ओकरा मानदान नहि करतै से अहाँ बुझियौ ने हमरा की कहै छी ओहि लए कहैत रहै छी नहि अपना बारेमे अपने सोचऽ पड़त दोसर कोइ नहि पैसा देबेला कहियो नहि लेकिन नहि हमेशा भाय माय करैत रहै हन दूध पिया बच्चा जी का भेल नहि आब लैत रहू हम तऽ सोचै छलियै कि से ओ हमर छोट भाय या लक्ष्मण या छोट भाय यऽ लक्ष्मण समान या एहि आ युग हम में बड़ राम भाय। बनब तऽ नहि चलत ना ओ लक्ष्मण यऽ अहाँके सही बुझलहुँ बात कहलहुँ। आब ओ युग नहि रहि गेलै जे बड़ भाय राम समान रहतै आ छोट भाय लक्ष्मण समान आब तऽ कसाई भऽ गेलै भाय भैयारी कसाई भऽ गेलै सएह सोचियौ ने लेकिन अहाँ चिंता नहीं करू जाहि नौकरी पर हमर भाय इतरा रहल है ना ओ नौकरी देखबै एक ने एक दिन ओकरा इतरनाइ बंदे कऽ देतै सही कहै छियै किया तऽ ओनाहितो देखै छियै घूस लऽ लऽ के काम करि रहलै हँ। आ जाहि दिन घूस लैत कलामे पकड़ा गेलै ताहि दिन सबटा चलि जेतै तै सार दिन हो तऽ गेलै नौकरी हाथ से आ तब अहाँके माय करत रे बौआ रे बौआ रे की भऽ गेलौ रे अरे बेटा ई की भऽ गेलौ रे रे केना के तोहर नौकरी छूट गेलौ रे रे बाबू रे केना नौकरी तू छोड़ देली रे नागे घूस लऽ के काम करै छलै ने उएहमे फँसि गेलियै रे त घूस किया लै छले रे रे घूस लेके तू काम के न करी सरकारी चलिए गेलौ रे केसो कऽ देलकै गदैया गदैया गे हमर बेटा पर केसो कऽ देलकै रे रे बेटा रे बेटा रे तोहर नौकरी उजैड़ गेलौ रे रे आब केना तू हमरा घर में खर्चा पानी माय गे, देबी? 1000 रुपया दे ने रे बेटा रे हमरा पास एको गो रुपया नहीं हो रे जाइ छै फेर ककरो से गप करबै रे घूस ले दुकान वाला के जे कर्जा खैले छी 10000 रुपया तकरा दऽ दही पैसा पहिले 10000 रुपया तकरा दऽ देबै हम तऽ 1000 रुपया दे ने घूस वाला के जाइ छियै हम बात कत्ता करै से लए। दियौ पैसा कत्ता से दियौ कत्ता से दियौ तोरा नौकरी छूट गेलौ कत्ता से रुपया दियौ आँय कत्ता से हम रुपया दियौ हम कोनो रुपया के मशीन लगेले छियै तू कमाइ छली तब ना हमरा पूर्ति करै छली आब तऽ तोरा नौकरियो छूट गेलौ आँय तऽ हम केकरा सहारे रहबै बुझै छली कि हमरा छोटका बेटा सरकारी नौकरी कमाइ हमरा चलन मरण कराबै लेकिन नौकरी छूट गेलौ रे, आब नहि हम तोरा साथे रहबो आब नहि हम तोरा साथे रहबो हमरा आब कोनो दोसर व्यवस्था करे पड़तै कियाकि तोरा नौकरी छूट गेलौ आ तू कमेबी नहि आ नहि कमा खटा के हमरा देबी तऽ हमरा के पूर्ति करतै लेकिन तू नहि कमाइ छी लेकिन हमर बड़का बेटा कमाइ है ठेकेदार भऽ गेलै है अखन ओ रुपैआ छापि रहल है हम नहि तोरा लग रहबो हम जा रहल छी अपना बड़का हम बेटा केना रहबै ने हम केना रहबै रह तू आ खुल्ला से रह अकेले बनो अकेले खो अब तऽ तू कमाइ खटाइ दै छी तऽ हमरा कतऽ से देबी तू पाइ तऽ भूखे मरि जेबही मर जा तुर्की में जो सलाद में जो हम जा रहल छी बड़का छोटका बेटा लग जो। कमाइ छलियै तब हमरा नहि छलै ने, नौकरी छूटि गेलै तऽ छोड़ि के चलि गेल बड़का मे। ए जी। हाँ। अरे बाहर निकलिए। अरे बड़ जल्दी आबि गेलो आइ। हाँ हाँ आ गए हैं। आ कहे की की? ये लीजिए पैसा। कते और छै? गोदरेज में बंद कर दीजिए। कते छै? 25,000 रुपया है। 25,000? हाँ हाँ। अच्छा ठीक छै, धऽ दै छियै। आ कहे एक बात और सुन लीजिए ना। कथी? साँझ में गुप्ता जी आएगी। हाँ। उसको कह दिए हैं 1.5 लाख रुपया लेके आएगी। अच्छा। वो वाला संजोग के रख दीजिएगा ओरिया के। जहिया से ठेकेदारी भेलै तहिया से कते कमाइ छी यौ। आँय, आब अपना के दिन दुनिया सब बदलि गेलै, सब हाँ, हाँ, बदलि हाँ। गेलै। नहीं भोला बाबा करै हमरा बेटा के कमाई में रुपया पैसा में बरकत होय कि हमर बेटा कमाए त दन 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 दनाय। आगे में एते दिन त छोटका बेटा ला मरै छली, अब बड़का बेटा के कहै छली कुछो नहीं, उसरनमा डाह करै छली। हाँ। बुझत आई छोड़े केने से पासा पलट लै छै। नहीं रे रे, तोरे ला मरै छियो, ओकरा ला नहीं। गदया के दैया बड़का बेटा पुतोह के तो देखो ने चाहे छलै बुढ़िया, खाली गारि दै छलै हन तू जो हे, आइले त भाग। लेकिन एगो बात कहियो बेटा रे, हम तो कहै छी कि एनाही ठेकेदारी में कमो आ खूब रुपैया कमो, आ ओहिमे से रुपैया कनी हमरो दे दीहे खर्चा बर्चा। अच्छा, बे, कथी की के या? रे? आ छोटका बेटा नहीं दै छन आब से? आँय? आइ तरीका हमरा दुनू प्राणी ले कहियो भल सोच ले। रे, एते तक आब कि हम तू ओकरा बुराइये नहीं करै मरै छले। छी। आँय? आब ओकरा उसरन आ कऽ भगवान देबै। कृपा से हमरा ओते ठेकेदार। हम ओकरा उसरन कऽ देबै, टुनकी में धऽ देबै, श्राद्ध कऽ देबै। ये दैया गे दैया। रे, आइ बाबू। तक हमरा सबके उसरन करै छलै, हमरा दुनू प्राणी के। आ बुझ, आब छोटका बेटा के उसरन करै, जरूर कुछ बात भेल होतै। सही बात कहै छियै, एकदम एगो सही बात कहै छियै। कहू। कथी? आँय? हमरा लेल तऽ अहीं सबसे बड़ा बढ़िया पुतहु छी, आ हमरा लेल यह बड़का बेटा सब कुछ, उ हमरा लेल कुछ नहीं है। छोटका बेटा धक्का मार के भगा देलकन से। ये हमरा किया धक्का मार के भगा? नहीं, नहीं, बिना धक्का मारले हमरा ने कोई धक्का मार के भगैलक। सही बात कहलिए। बिना धक्का मारले अपना सब लग कैला आबते। गे दुरंगी बुढ़िया, तू तो एक नंबर का रे दुरंगी बेटा, बुढ़िया। कहलियो की? तू की बात बे? आइ तू छोड़। हमरा लेल बड़का बेटा छै, तूहे छै बड़का बेटा, नहीं। ओकरा लेल हम नहीं सोचै छियै। हिनकर लेल तऽ हमेशा दुनू बराबर होय के चाही, लेकिन ई की करै छलखिन, जे बेटा कमाइ छलै ओकरा मान दन, आ जे नहि कमाइ छलै ओकरा अपमान, खाली जो मर जर अपना कोख से जन्मल बेटा के हरदम श्राप दैत रहै ये छलखिन। कनिया नहीं ये, आब हम अपना बड़का बेटा आपके नहीं कोनो गार तार देब, आ बड़की ये। पुतहु के हम बढ़िया से आ रखब। छोटका बेटा? छोटका बेटा के नु पितर कह दो। चुप रहो। हमरा छोटका चुप बेटा से रहो। कोन मतलब है? हमरा एते दिन गारि देला त गेल देला, लेकिन आब ओकरो रे गारि दै बेटा, छी। रे तू हमर जे बड़ my बाप बेटा के छे। लेल, my बाप के लेल बाल बच्चा नीके रहे, चाहे कमाए या नहीं कमाए, आँय? ओकरा लेल भले सोचे हे, महादेव से एनी टाइम के दुए मनबैत रहे के हाँ। हमरा बाल बच्चा के हमर कुछ बाल मिले। बच्चा हमेशा दनदनाइत रहे, लेकिन ई केहन छथिन? आँय, जे पैसा रुपया कमाए तकरा आशीर्वाद दे है, जे नहीं कमाए तकरा श्राप दै छथिन। एहने my बाप, एहने? आँय? हाँ। My बाप के लेल हर बच्चा बराबर होइ छै, चाहे ओ कमाए या नहीं कमाए। माय लेकिन ई गलत करै छथिन, बुझलखिन ना? एकटा के नीक कहै छथिन, एकटा के खराब कहै छथिन। हिनका लेल दुनू बराबर छै एखनो भी। आ हम कानून छोटका कमाइ आ हम दुनू प्राणी छोटका बौआ के लऽ कऽ कहियो बुरा नहि सोचलियै, कहियो नहि। अगर हम सब जे बुरा सोचतियै केकरो बारे में तऽ आया तऽ तरक्किए नहि करतियै, ओते हमर घरवाला कमाइबे नहि करतै तऽ घर दुआर नहि बनैबतियै। तऽ अहाँके कहै के मतलब की है कि हम चलि जाउ अहाँ सब लग से? तऽ नहि। कहू, हम चलि जाइ छी। हिनका हम जाय ला नहि कहै छी, बस हिनका तऽ एहन बात किया बजै छी? हिनका बस समझा अहू रहल ला छी। हम भलाइए सोचै छी कि हमर बड़का बेटा पुतहु सुखी है चुप। सलामत रहै। जेहने हमरा सब ला सोचै छथिन तेहने आब छोटको बौआ ला सोचथिन। दुनू हिनकरे बेटा छै, ई दुनू के प्यार दुलार देथिन, ना कि दुनेती भाव करथिन, एगो के प्यार दुलार एगो के शराप। हाँ? सही my बात बाप ना करे है। दू एना रंग करे के के चाहिए। बेटा बराबर। दू रंग के नेत कखनो नहीं करे के चाही my बाप के, बुझली कि नहीं? कि हमरा तोरा धिया लिए पुता दुनू होते बेटा एकटा के प्यार बराबर दुलार, छै। हमरा धिया पुता जे होते एकटा के प्यार दुलार करबै, एकटा के फेंक देबै। हां, कि दुनू के प्यार दुलार। हमरा माफ कर, हमर प्यार नहीं पकड़ो। हमरा बहुत बड़ा हमरा से गलती भ गेल, हमरा माफ कर दिए रे बेटा। ओह। पकड़ै छी, हमरा माफ कर दे बाबू रे। देखी देखी, माफ करे वाला बात नहीं छी। अच्छा, बस सम्हारि जात वएह काफी छै। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु देख लेलिए, अखनो भी समाज में एहि तरह के माय सब छै। जी हाँ, अखनो भी समाजमे एहि तरहके माताजी सब छथिन जे एहि तरहके बाल बच्चाके साथ व्यवहार करै छथिन, लेकिन ई बिल्कुल गलत बात यऽ। अगर जे बाल बच्चा कमेलै तऽ ओ बड़ नीक आ जे नहि कमेलै से बड़ खराब, एहन नहि हेबाक चाही। समयके साथ साथ इंसानके दिन बदलैत रहै छै। एगोके समय अगर खराब रहल तऽ नहि कमा पबै छै, एगोके दिन नीक रहल तऽ ओ जादा कमाइ छै। ई नहि कि जे जादा कमेलक ओकरा जादा प्यार दुलार देबै आ जे नहि कमेलक ओकरा नहि प्यार दुलार देबै, एहन नहि हेबाक चाही। दुनू बेटा अगर अहीँके कोखिसँ जन्मल यऽ, दुनू सन्तानके बराबर प्यार दुलार दियौ। आओर समयके साथ साथ हर इंसानके अपन दिन बदलैत रहै छै, तऽ ई नहि कि एगोके जादा आओर एगोके कम, एहन कखनो नहि हेबाक चाही। जाहि तरहके व्यवहार ई केलथि एहिमे अपन धियापुताके साथ, एहन व्यवहार अहाँ सब नहि करब। गरीब होइ चाहे अमीर होइ, प्यार बराबर मिलबाक चाही। माय बापके प्यारके लेल दुनू बाल बच्चाके सेम हक छै, ताहि दुआरे बाल बच्चाके हकके कखनो नहि मारी। दर्शक बंधु, इएह तरहके वीडियो देखबाक लेल हमर सबके जे ई यूट्यूब चैनल अइ जियो मिथिला कॉमेडी, एकरा अपने सब सब्सक्राइब करू, लाइक करू आओर शेयर करू। इएह तरहके ज्ञानवर्धक मोटिवेशनल कहानी देखऽके मिलत। हाँ, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा पर भी देख सकै छी हर दिन हर तरहके नया नया वीडियो। तऽ अपने सब फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के फॉलो करू। फेर मिलब नया कहानी लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।